गोर लगै छी। हम चमचम मैथिली गीतमे अहाँ सबके स्वागत करै छी। आ आइ हम मड़ुआ आओर माछके विधि कहै छी जे किएक खाइ आ किएक नहि खाइ। माछ जे छलखिन ओ अशुद्ध छथिन, हुनका सब लोक खराब मानै छनि। तऽ ओ एक दिना रूसि रहला। तऽ जितवाहनके एहि चीजके खबर भेलनि। जितवाहन एलखिन आओर हुनका कहलखिन जे अहाँके किएक उदास छी? अहाँ तऽ एतेक बड़का चीज छी जे मिथिलाञ्चलमे जितिया पाबनि हेतै आसिन मास। ओहि दिन जे केओ अहाँके खायत ओकर युग जन्मो सोहाग रहतै, 7 युग तक ओ सोहागिन रहतै। ताहि दुआरे से आइ जितिया पाबनि दिन आइ सप्तमी छी। आइ जे केओ अहिबाती सोहागिन माछ खाइ छथि हुनकर सोहाग अजर अमर रहै छनि। आओर नया विवाह वालीके एहि दुआरे से माछ आओर मड़ुआ रोटी बाँटल जाइत अछि जे हुनकर सोहाग आओर बढ़ैत रहै छनि। आओर मड़ुआ छलखिन तऽ ओहो ओहिना उदास छलखिन। हुनको जे केओ एहन छथि बूढ़ बुढ़ानुस विधवा आदमी कहै छथिन जे मड़ुआ अशुद्ध चीज छै, हम मड़ुआ नहि खायब। तऽ मड़ुओके बड्ड दुःख लगलनि। कहलखिन जे हमरा सब बड्ड अशुद्ध मानैए, हम छोट जाति छी, हमरा केओ नहि खाय चाहैए, हम एहि देश दुनिआँ छोड़िके चलि जाइ छी। तऽ जितवाहन कहलखिन मड़ुआके, अहाँ किए उदास छी? जे केओ माछ खेतथि ओ मड़ुआ रोटी सङ्ग खेबे करतथि। तऽ माछ आओर मड़ुआ रोटी जितिया पाबनिमे बहुत प्रसिद्ध मानल जाइत अछि। तऽ आइ जे अछि से मड़ुआ आओर माछ खेबे टा करब आओर 5 घर बाँटलासँ आओर सोहाग बढ़ै छै। तऽ आइ माछ मड़ुआ रोटी बहुत पैघ चीज छी। आओर आइ सप्तमीके आइ जे पितराइन खायत से पितराइन 12 बजेके बाद आइ पितराइन खायल जायत। आओर ओठगन एहिबेर सेहो लिखैए, लेकिन 4 बजेसँ पहिले ओठगन लिखैए। 4 बजेसँ पहिले सब ओठगन कऽ लेब। आओर अष्टमीके दिन जतेक लोक व्रत रखै छी सब गोटा नहि एहिठमा नदी भेटैए, जे केओ गाममे छथि ओ तऽ कमला नदी कोसी नहाय लए जाइ छथि, लेकिन जे देश विदेश छथि हुनका यदि नहि भेटै छनि तऽ ओ यदि घरोमे नहाइत छथि तऽ माथपर तुलसी पत्ता लऽ आओर तिल लऽ आओर जितवाहनके नाम लऽ ओ नहाथि आओर जितिया व्रतके तैयारी करथि। आओर जितियाके व्रत बहुत महान चीज अछि। जितवाहन बहुत पैघ चीज छथिन। जितवाहनके व्रत कयने संसारमे सबके सोहाग भाग आओर बेटाके आयु बढ़ैत अछि। एहि दुआरे हम ई जानकारी देलहुँ हँ। आओर जिनका जिनका नीक लागय ओ हमर चैनलके सब्सक्राइब आओर वीडियोके लाइक जरूर कऽ देब। धन्यवाद।